गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपना सबके की हाल चाल छै यौ? ठीक ठाक छी? हमर जतेक छथिन सब गोटाके कहै छियनि ठीक ठाक रहथिन तखने ने चैनल देखथिन। सब गोटा कुशल पूर्वक रहू। तऽ अपने सब लग हम आइ उपस्थित भेलहुँ हँ जे पञ्चमीमे की की चाही, जिनका नव विवाह भेलनि हँ हुनका पहिला दिन की की चाही, की की सामग्री सब भार जाइ छै, की की कनिआँके अबै छनि, की की बेटीके अबै छनि, की कनिआँके पुजेबनि तऽ की सब चाही, से सब लऽ कऽ अपने सब लग उपस्थित भेलहुँ हँ। तऽ अपने सबके हम कहै छी, हमर चैनलो नीक लागत, हमर बात नीक लागत, हमर वीडियो नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब, बिसरबै नहि अहाँ सब। तऽ सुनू, देखियौ, नव जिनका विवाह भेल छनि हुनका सासुरसँ एतनि पातिल लिखा कऽ एतनि, 5टा नाग एतनि लिखा कऽ, केचुआ बनि कऽ एतनि। केचुआके लेल हरे बहेरा, धान धनी, पैसा, सोना, असरफी सब चीज धऽ सकै छी, सुपारी, हरदि, धान दुभि सब चीज धऽ सकै छी। लाल कपड़ामे बान्हि कऽ एतेक चीजके केचुआ बनै छै, ओहिमे सोहाग भरल रहै छै, ओहिमे सबके सोहाग रहै छै लागल, तऽ सोहाग भरल रहै छै। तऽ केचुआके ई भऽ गेल। तखन विषहारा 5टा लिखा बनि कऽ जेतै, रङ्गि ढेउर कऽ पातिल जेतै, पातिलमे दीप जेतै मानिक, ओहिमे बत्ती बनि कऽ जेतै, ओहिपर ढाकन जेतै, चनाइके दही ला मटकूरी दही पौरा कऽ जेतै, मूँगके औँकरी जेतै, चनाके औँकरी जेतै। चनाके कनिआँ ला 2टा साड़ी देबनि, कमसँ कम तऽ 2टा साड़ी दियनि, एकटा फुललोढ़ी ला, एकटा पूजा करथिन ताहि ला। फुललोढ़ियोवलामे खोँइछ भरेतै आ पूजोवलामे खोँइछ बन्हा कऽ तखन जेतै। 2 जोड़ लहठी जेतनि, तऽ लहठी तऽ नहि भेल तऽ एको जोड़सँ काज भऽ गेल, कैला बदलै नहि छै, लेकिन लोक बदलि लै छै, आब ओतबे रहै छै। तऽ 2 जोड़ लहठी जेतनि, दुनूमे खोँइछ भरा कऽ खोँइछ बान्हि कऽ तखन जेतनि। आब खोँइछमे पैसा दियौ, चाउर दियौ। बेटीके जे छै से लोक धान जीर देलक आ पुतहुके जे छै से चाउर देलक। कथी लए? धानसँ चाउर बनै छै ताहि लए चाउर दियौन हुनका, ओहिमे हरदि सुपारी पैसा सभटा दियौन। खोँइछमे खोँइछ बन्हा कऽ जेतनि। तखन जे छनि से मानिक पातपर लिखा कऽ जेतनि, 5टा मानिक पातपर, एकटा पर जाही जूहीपर, एकटा पर सिन्दूरपर, एकटा पिठारपर, एकटा काजर, एकटा अहाँके चन्दनसँ लिखा कऽ तखन जेतनि, मेहदीसँ लिखा कऽ तखन जेतनि। मानिक पात 5टा, फूल पाती सब जेतनि, एकटा चङ्गेरी जेतनि, फूल पाती, चनाइके चाउर जेतै, चनाइके दही जेतै, चनाइके चूड़ा जेतै, चनाइके चिन्नी जेतै, एते चीज जेतै। फेर चनाइके जे चाउर देबै ताहिपर पाइ जेतै, जनउ सुपारी जेतै। तखन फल फूल जते रहतै से अहाँके ड्राइ फ्रूट जेतै, लाबा जेतै, दूधके पाइ जायत अहाँके, पातिलमे खीरके पैसा सेहो जेतै ओहिमे, आ तखन लाबा दूधके सेहो पाइ लाबा जेतै, तखन दूधके पाइ जेतै। सब दिन जे लेथिन, जते खैथिन कनिआँ, जे खेथिन से चाउर जेतै, दालि जेतै, तरकारीके पाइ जेतै। लहसुन प्याज नहि खाइ छै, एके टाइम खाइ छै लोक। एहिमे जे छै से लोक पाबनि पूजि कऽ उठल आ एक टाइम खेलक। कते लोक फलाहार करै छै, कते लोक 15 दिन तक लए जे छै अनूने करै छै, नून नहि खाइ छै। हमरो बेटी सबके नून नहि भेलै, 15 दिन तक अनूने खेलकै, एके टाइम खेलकै, रातिके नहि खाइ छै। ई बड़का अनुष्ठान छी अपना सबके मिथिलाके, जे मधुश्रावणी पञ्चमी छै से बड़का अनुष्ठान छै अपने सबके। जे छै से अहाँके ई 3 तारीखसँ पड़ै छै, 3 अगस्तसँ ई पञ्चमी अपने सबके शुरू हैत आ 15के जे छै से तृतीया छै, निस्तार हेतै 15 तारीखके। 12 पूजा छै, 13 निस्तार छै। तऽ एतेक चीज चाही कनिआँके श्रृंगारके, सब सोलहो श्रृंगार देबनि, सब स्नो पाउडर, अलता फीता, मस्करा, लाइनर, बिन्दी, नेल पालिश, पेरङ्गा, ई सब श्रृंगार, सोलहो श्रृंगार करै छथिन। सोना चाँदी देबऽके सोना चाँदी दियौ, विषहरा चाँदीके लोक बना कऽ दै छै, ओहिमे हुनका दूध खुआबऽके लेल चाँदीके कटोरा, चाँदीके गिलास लोक दै छै विषहराके। जकरा अर्थ छै से एतेक करै छै, जकरा अर्थ नहि छै से कनिकोसँ कऽ लै छै, लेकिन पञ्चमीके भारमे अहाँके एते जेबे करतै, फल फूल जेतै, गौर बनि कऽ जेतै, हरदिके गौर बनतै, गौरके झाँपल आ पीयर कपड़ासँ झँपेतै। कते ठमन नैहर सासुरके गौर बनै छै, कते ठमन खाली सासुरेके गौर बनै छै, एकटा बियहुती गौर रहै छै। एते चीज बनि कऽ जेतै, खोँइछ बन्हा कऽ, केचुआ बन्हा कऽ, लिखा कऽ, जते जे छै। आ बेसी दूरके रहै छै तऽ लोक हरदि धऽ देलक आ ओहिना सुखले बादाम धऽ देलक, चना धऽ देलक, मूँग धऽ देलक। 60के नैवेद्यके लेल अहाँके नेबो, नारङ्गी, आम, सेब, केला, ड्राइ फ्रूट, मिश्री, लड्डू, मिठाइ सब लोक देलक। गौरके नैवेद्य, 60के नैवेद्य, आ तखन मूँगके नैवेद्य पड़ल 60 ठमन। से सब एतेक चीज तऽ अहाँके अनिवार्य मधुश्रावणी पञ्चमीमे जिनका नव विवाह भेलनि हँ तऽ एतेक चीज तऽ अहाँके चाहबे करी, एतेक चीज तऽ अहाँके देबही पड़त। कनिआँके ब्लाउज सिया कऽ, साया सिया कऽ, फॉल्सो कते लोक लगा कऽ तखन देलक लोकके श्रृंगारके सब चीज। लिखू अहाँके मेहदी, जाइ जूही, अहाँके सिन्दूर, काजर, पिठार, 5टा चीजसँ लिखाइ छै। एते चीज तऽ देबहे पड़त, एते चीज तऽ हुनका अनिवार्य छनि, तऽ एते चीज दिअ। देखियौ, हम अहाँके पञ्चमीके सामग्री बता देलहुँ हँ जे पञ्चमीमे अहाँके भार जायत तऽ एतेक चीज अहाँके देबऽ पड़त। पञ्चमीमे एते चीजके भार लऽ कऽ पठेबनि, चाहे भार नहि जेथिन, कनिआँ सासुरेमे रहथिन तऽ सासुरोमे एते चीजके जरूरत पड़तनि, तऽ एते चीजसँ हुनका पूजा हेतनि। कनिआँके भार जेतनि तऽ एते चीज जेतनि। तकर बादमे अपने सबके एहि वीडियोमे इएह छलए, किछु कमी बुझा, दूभि फूल सबटा लऽ कऽ जेतनि, जाहि जूही सब सबटा जेतनि हुनका सासुरसँ। कुसुमके फूल जेतनि, कुसुमके फूलसँ सेहो पूजा होइ छै। कुसुम फूले कुसुमावती कुसुमा लत्ते फत, तोहर बियाही रहितौ कुसुमा ऊपर लगबितियौ छत। चन्दनके, चन्दन चनाइके, उजरा चन्दन सेहो जेतनि। चनाइके पूजा होइ छनि, कुसुमके पूजा होइ छै, दहीके पूजा होइ छै, लिलीके पूजा होइ छै, महादेवके पूजा होइ छै। एते पूजा भऽ कऽ तखन पूजा होइ छै विषहाराके। गौरी पूजा भेलाके बाद एते पूजा होइ छै। तऽ अपने सबके ई विधि विधानके समाग सामग्रीके बता देलहुँ हँ जे की की चाही। दीप जेतै, तेल जेतै दीप जराबऽके लेल, खाय लए तेल जेतै। तऽ अपने सबके नीक लागल चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब।